परमेश्वर पिता पुनः जागृत छथि। एहि बातक लेल, एहि सिखबाक लेल हमरा सब आजुक दिन उपस्थित भेलहुँ हेँ। हमर भाय बहिन, हम जानैत छी कि परमेश्वर सदिखन अहाँक लगेमे ठाढ़ रहैत छथि। पवित्र पोथी बाइबिल एहि बातक कहैत अछि कि सदिखन पवित्र आत्माक रूपमे परमेश्वर मनुखके आसपास विचरण करैत रहैत अछि। मुदा एहि बातके बुझबाक लेल, एहि बातके समझबाक लेल इएह काज करऽ पड़त कि अहाँके परमेश्वरके सान्निध्यताके बुझनाइ पड़त कि परमेश्वर हमर सान्निध्यमे छथि। जहन अहाँ सान्निध्यताके अपना जिनगीके मे अंगीकार कऽ लेबनि तहन परमेश्वर एहि बातके, एहि जागरणके बुझि जेताह कि अहाँ जागृत मनुख छी, अहाँ जागल रहैत छी। किनका लेल? तऽ परमेश्वरक लेल। जहन अहाँ परमेश्वरक लेल जागल रहैत छी, एहि बातक बुझनाइ आरम्भ कऽ देने छी, तहन आत्मिक जागृतिके अवस्थाके स्वरूपमे आबि कऽ परमेश्वर अहाँसँ काज करा लेत, अहाँ हुनक काज कऽ लेबनि। पतरस एहिठाम हमरा सब गोटेके सिखा रहल छथिन। हमरा सब गोटेके सिखबाक अछि पहिल पत्रसक पोथी ओकर दोसर अध्याय ओकर 18 पदमे ओ बाजि रहल छथिन कि हमरा सब कोना के ओहि पुनर्जागरण के अवस्था में पहुँचब, परमेश्वर कोना हमरा से कथामृत करताह। बुझि रहलहुँ कि नहि? हम विचार राखैत छी कि अहाँ जरूर हमर बातक बुझि रहल छी। जहन हम महसूस केनाइ आरम्भ कऽ देबै, जहन अहाँ अनुभूत केनाइ आरम्भ कऽ देबै, तहन अहाँ ओहि मतलबके बुझि जायब कि परमेश्वर अहाँके दिसमे छथि आर परमेश्वरके काज अहाँके जिनगीसँ भऽ रहल अछि। तहन प्रार्थनाके साथ परमेश्वरक काज आरम्भ कऽ दियौ। आब अहाँ कहबै कि यौ परमेश्वरके काज की अछि से हमरा कने बुझा दिअ। पहिल काज अछि कि परमेश्वरक साथ अहाँ अपन संगतिके मजबूत करू। जेनाकि पवित्र पोथीमे लिखल गेल अछि कि हम पवित्र छी, अहूँ पवित्र बनू। जहन अहाँ पवित्र भऽ जायब, यह थिक पहिल काज जहन मनुख परमेश्वरके साथ आरम्भ करैत छथि, स्वयंके पवित्र केनाइ। जहन अहाँ पवित्र स्वयंके कऽ लेने छी, तहन हम परमेश्वरक संगे आरम्भ कऽ देने छी। जहन ई आरम्भ भऽ गेल, यथा स्थितिमे परमेश्वर सर्वांगीणताके साथ अहाँके संगे आबि गेल छथि। परमेश्वर पिताके महान कृपा, महान अनुग्रह, महान शान्ति अहाँके जिनगीमे आबि जायत। अहाँ जानैत छी कि परमेश्वर अहाँसँ की चाहैत छथि। अहाँ कोनो तरहक चमत्कार नहि कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वर सब किछु कऽ सकैत अछि। मनुख अपन हृदयसँ, मनुख अपन सामर्थ्यसँ, मनुख अपन ज्ञानसँ किछु नहि कऽ सकैत छथि। हालाँकि एहि संसारमे एहन बहुत लोग छथिन जे कहैत छथिन कि हँ, हमरा लग एहि बातके ज्ञान अइ, हम ई काज कऽ देबै। मुदा हम ई कहै छी, ओ ज्ञान अहाँके के देने छथि? ओ ज्ञान देबयवला जे छथिन, जे ओहि ज्ञानक श्रोता छथिन, हुनका अहाँ धन्यवाद दियौन कि ई ज्ञान चाहे ओ ज्ञान परमेश्वर अहाँके देने छथि, एतद अहाँ ओहि काजके कऽ लै छी। मुदा जहन ओहि काजक कऽ लै छी, तहन ओ काज परमेश्वरके उदारताके वीरात्मक भावके स्पष्टीकरण करैत अछि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि हम की बाजऽ चाहैत छी। एतद परमेश्वरके जे पुनर्जागरण अहाँके हृदयमे अछि, हुनक सामर्थ्य जहन अहाँके हृदयमे पुनर्जागृत होइत अछि, तहने अहाँ हुनक सामर्थ्यसँ कोनो काजक कऽ सकलहुँ हेँ, अन्यथा ई काज नहि भऽ सकैछ। दोसर काज अछि, अहाँ अपन मनक, अहाँ अपन हृदयके उद्धारक लेल तैयार करू। जँ अहाँ अपन मनक उद्धारक लेल तैयार नहि कयलहुँ हेँ, जँ अहाँके मन उद्धारक लेल तैयार नहि भेल अछि, एकर मतलब भेल कि ओ काज बाँकी थिक। ओहि काजक करबाक लेल अहाँके प्रार्थना करऽ पड़त, प्रभुके संगतिमे रहऽ पड़त। अहाँ कहबै, यौ प्रभु, हमरा अहाँ ओ सामर्थ्य दिअ जाहिसँ हम ओहि उद्धारक काज, ओहि सामर्थ्यक काजके अपना हृदयसँ स्वीकार कऽ पाबी आओर अहाँके सम्मुखमे ठाढ़ भऽ कऽ एहि बातक बाजि सकी कि हँ हे प्रभु, अब हम तैयार छी, हमरा अहाँ अपन उद्धारक काजक विषयमे बताउ आओर हम अहाँके उद्धार स्वीकार करबाक लेल तैयार छी। ई चमत्कार अहाँके जिनगीमे भऽ जायत, किएक तऽ अहाँ प्रार्थनाके साथ अपन मनक प्रभुके लेल तैयार कऽ लेने छी। पतरस एहि बातक ऊपर बहुत जोर दऽ रहल छथि। एहि बातक ऊपर ओ बेर बेर अपन पत्रीमे कहैत छथिन कि जाबे धरि अहाँ अपन मोनसँ परमेश्वरक उद्धारक लेल तैयार नहि होएब, ओहि बातक अहाँ नहि बुझि सकलहुँ हेँ। परमेश्वर पिता चाहैत छथिन कि अहाँके उद्धारक काज जे छल बाँकी से पिता परमेश्वरक एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीहके द्वारा सूली पर पूर्ण कयल गेल। वएह काज जे सूली पर पूर्ण भेल ओहि काजके पुनरावृत्ति अहाँके अपन जिनगीसँ करबाक अछि। जँ अहाँ ओहि काजके अपन जिनगीसँ पूर्ण कऽ दैत छी, स्वतंत्र भऽ कऽ कऽ लैत छी, तहन ई भेल कि अहाँ परमेश्वरक महिमाके देख लेलहुँ हेँ आ दोसरोके एहि महिमाके देखा सकलहुँ हेँ। आब हम इएह कहब कि आजुक मननसँ जरूर अहाँ सीखने होयब कि परमेश्वर कोनाक चाहैत छथि कि अहाँके हृदयमे, अहाँके जिनगीमे परमेश्वरके उद्धारके काज हुए। आब हमरा एहिठाम विदा दिअ, तो अपनेसँ फिर हम प्रार्थनाके साथ मिलब।